राधे राधे सब गोटेके स्वागत करै छी सबके हमर छोट सन मिनी ब्लॉगमे। तऽ देखियौ, आइ हम बना रहल छी अहाँके चावलके आटामे आलू भरिकऽ पूरी जकाँ। तऽ अहाँ सब ई सब ई वला बनाबै छी कि नहि, जरूर बतायब। ई बहुत नीक लागै छै। जेना चावलके रोटी नमक तेलके साथ खाइ छियै, नीक लागैए, एनाही कहियो आलू भरिकऽ बनेबै। जेना आलूके पराठा बनबै छियै, ओनाही सेम तरीकासँ। बस ई एहिमे चावल आलू, मतलब गेहूँके आटाके बदला चावलके आटा रहै छै। तऽ जेना चावलके रोटी ओनाही लोकके बेलैमे दिक्कत होइ छै, तऽ टूटऽ लगै छै, तऽ सोचबै कि जे अहाँ आलूके पराठामे तऽ आओर टूटत, लेकिन नहि टूटत। एकर सही तरीकासँ बनेबै तऽ बिल्कुल नहि टूटत। बस एकरा अहाँ जखन भी सानियौ ने, खूब ज्यादा पानिके बहुत ज्यादा बॉयल करियौ। एकदम खोलल पानिमे जे सानबै ने, तऽ अहाँके एक रत्ती नहि रोटी मतलब फाटत नहि। आलुओ भरिकऽ बनेबै तऽ नहि टूटत। देखियौ, हम बेललियै हँ तऽ अहाँके नहि एहिमे टूटल देखायत। ओ हल्का मल्का तऽ आलू देखाइए जाइ छै, लेकिन ज्यादा नहि अहाँके टूटत। तऽ एगो तरीकासँ तऽ हम एनाही, जेनाही आलूके पराठा भरिकऽ बनाबै छी, ओना बनेलियै हँ। अभी दोसर तरीकासँ हम बतबै छी। कनि बेलके हल्का छोट सनक बेल लेबै आ तहन जे आलू भरबै, तऽ ओहो तरीकासँ, दुनू तरीकासँ अहाँ बना सकै छी। खाली एकर एगो ट्रिप याद रखब, जखन भी एकरा भरब ने, तऽ ई भरलाके बाद ने एकरा हाथमे कनि परथन लगाकऽ कनि हाथसँ पहिले एकरा चारू तरफ एक रङ्ग कऽ लेब। एना केलासँ ई की होइ छै ने, जतेक आलू रहै छै ने, ओ एक जगहपर नहि रहै छै, चारू तरफ चलि जाइ छै। तऽ एहिसँ ने अहाँके पूरी जतऽसँ तोड़बै, ओतऽ हर जगह अहाँके आलू मिलत। ई नहि हैत कि जे अहाँके बीचेटामे मिलत। आओर फुटबो नहि करत बनाबैमे, कियाकि बुझिते छी, चाउरके रोटी बनेनाइ ओनाही मुश्किल, आलू भरिकऽ तऽ आओर मुश्किल भऽ जाइ छै। आओर एहि तरीकासँ अहाँ बनाकऽ खा कऽ देखबै, एतेक स्वाद लागत। अहाँ चाही तऽ घी या तेल या फिर रिफाइन, जे जे चीजमे अहाँके पसन्द पड़ैए, अहाँ ओहि चीजमे बनाकऽ खा सकै छी। तऽ हम तऽ ओना एखन घीमे बना रहल छी। हमर बेटीके कनि घीएमे नीक लगै छै, तऽ घीमे बनेलहुँ हँ। देखियौ, आओर ई बहुत ज्यादा क्रिस्पियो बनत, एकदम कुरकुरा बनत। देखियौ, बनि रहल छै। तऽ अहाँ सबके नीक लगैए कि नहि चावलके रोटी, जरूर बतायब। आओर हमर एकटा बनि गेल हँ, अहाँ सबके देखाबै छी तोड़िकऽ हम जे कते सुन्दर एहिमे आलू देखियौ भरल छै। चारू तरफ अहाँके आलू देखै लए मिलत, एकर मसाला देखै लए मिलत अहाँके। तऽ देखियौ, मसाला एकर चारू तरफसँ छै। एकदम बहुत ज्यादा एखन गरम छै, एहि दुआरे अहाँके हाथो पकैए, लेकिन धीरे धीरे तोड़िकऽ देखबै छी। आओर कनि हम एकर टेस्ट कऽ कऽ बतबै छी अहाँ सबके, केहन बनल छै से। हमरा तऽ बहुत पसन्द पड़ल, नीक लागल। अहाँ सबके नीक लागल?